मैथिली कार्यक्रम आशा की ज्योतमे हम अहाँक स्वागत एक बेर आओर करि रहल छी। तहन प्रभु यीशु मसीहके मंगलकारी नाममे हमर अभिवादन स्वीकार करू, किएक तऽ हम अहीँके भाय थिकहुँ। मुदा हम विश्वास करै छी कि अहाँसभ मैथिली कार्यक्रम सुनिकऽ खूब आनन्द उठा रहल छी, किएक तऽ एहि बातक संकेत इएह थिक जे अहाँसभ हमरा एहिठाम पाती लिख रहल छी। एहिके लेल हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। प्रभु सेहो अहाँके बड्ड आशीष देथिन, एहिमे कोनो शक नहि थिक। देखियौ हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक बुझनाइ कतेक जरूरी अछि कि हमरा सभक जिनगीमे जे सबसँ बेसी बातक जरूरत अछि ओ थिक शान्ति। मानि लियौ सब किछु रहलाक बादो जँ हमरा सभक जिनगीमे शान्ति नहि अछि तऽ हम सोचै छी हमर भाय बहिन कि हमरा लग किछु नहि अछि। तहन आजुक जे अध्ययन हमरा लोकनि करब, एहि अध्ययनमे हमरा लोकनि विशेष रूपे देखब कि प्रभु यीशु मसीह मुअलामे सँ जी उठैत छथि आ अपन चेला सबके आज्ञा दैत छथि कि अहाँ चारू कात पसरि कऽ सुसमाचार लोकके सुनाउ। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे कृपालु परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, प्रभु जी अहाँ महान छी प्रभु। अहाँक महानताके सन्मुख प्रभु जी केओ नहि टिक सकैत छथि प्रभु। प्रभु जी हमर सब श्रोता भाय बहिनीक प्रभु अहाँ आशीष दियौन प्रभु, जाहिसँ प्रभु हुनका जीवनमे कोनो तरहक जे परेशानी छैक प्रभु तकरा अहाँ दूर कऽ दियौक। किएक तऽ प्रभु अहाँ सामर्थी छी, अहाँ ई कहि सकलहुँ हँ प्रभु जी, तैँ हम एहि बातक अहीँसँ बाजि रहल छी। मुदा हमरा सबके प्रभु आशीष दिअ। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी, आमीन। देखियौ जे मूल अभिवादनक विषय वस्तु थिक ओ थिक कि अहाँ परमेश्वरक धन्यवाद दियौ, आ कतऽसँ तऽ हृदयसँ। बहुत केओ एहन छथि जे ऊपर मनसँ परमेश्वरक धन्यवाद दैत छथि, मुदा हुनक अंतर्मन प्रभुक संगे नहि रहैत छनि। तहन आजुक अध्ययनमे जे हमरा लोकनि देखब कि कोना कऽ प्रभु यीशु मसीह मूलामे सँ जी उठैत छथि आ अपन चेला सभक सन्मुखमे उपस्थित होइत छथि, एहि बातक ऊपर हमरा लोकनि अध्ययन करि रहल छी। मत्तीक रचल सुसमाचारक की आखिरी अध्यायमे छी हमरा लोकनि आजुक दिन, अर्थात आजुक दिन हमरा लोकनि मत्तीक रचल सुसमाचारक अध्ययनक अंतिम दिनमे छी, समापनक दिनमे छी। मुदा पवित्र पोथी अहाँके लग अछि, अहाँ एहि बातक रोजे पढ़ि सकलहुँ हँ। मुदा जँ कोनो तरहक प्रश्न हुए तऽ हमरा एहिठाम लिखब। सुसमाचारक जे मुख्य दूटा स्तम्भ थिक जे विद्वान सब मानैत छथि ओ थिक मृत्यु आ दोसर थिक प्रभु यीशु मसीह के मृत्युमे सँ जी उठनाइ। ई दोनोटा बात हमरा लोकनि सीख रहल छी। तैँ प्रेरित पौलुस, एना कहियो साधु पाल जिनका हमरा लोकनि कहैत छियनि, ओ कहैत छथि कि जे बात हमरा लग पहुँचल से हम अहाँके पहुँचा दऽ रहल छी, जे प्रभु यीशु मसीह हमरे सभक लेल मुअल छलाह आ मुअलाक बाद ताहिमे सँ जीवित भऽ गेल छलाह। एहि बातक हमरा लोकनि देखब। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 15 अध्यायके 3 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ पढ़ियौ, हम पढ़ि रहल छी। एहि कारण सबसँ पहिने अहाँके हम वएह बात पहुँचा देलहुँ हँ जे हमरा लग आयल छल, जे पवित्र शास्त्रक वचनक अनुसार मसीह पापक कारणे मारल गेलाह। देखियौ एहिठाम कतेक गंभीर बात बतायल गेल छै। जे जिंदगीमे कहियो पाप नहि कयने छलखिन, किएक तऽ स्वयं पवित्र पवित्र परमेश्वर छलाह, मुदा हुनका पापक कारणे मृत्युक प्राप्त भेलथि, अर्थात हुनका मुँह पड़लनि। किएक तऽ पवित्र पोथीमे बतायल गेल छै कि पापक मजूरी तऽ मृत्यु थिक। मुदा तैँ हुनको एहि बातसँ नहि हटावल गेलनि, वो अपना आपके नहि हटौलखिन। ओ गाड़ल गेलाह आ पवित्र शास्त्रक अनुसार तेसर दिन जी उठलाह। एहि बातक हमरा लोकनि 4 पदमे देख रहल छी, पहिल कुरिन्थियो के 15 अध्याय के 4 पद। पछिला अध्यायमे हमरा लोकनि प्रभु यीशु के मृत्यु और हुनक अंतिम संस्कारक विषयमे अध्ययन कयलहुँ हँ। एहि अध्ययनमे हमरा लोकनि हुनक पुनरुत्थानक अर्थात हुनक जी उठनाइके अध्ययन करि रहल छी। किएक तऽ प्रभु यीशु मसीहके संसारमे एहि द्वारा पठावले गेल रहनि कि ओ मूलामे सँ जी उठथि। मान लियौ जँ प्रभु यीशु मसीह मूलामे सँ जी नहि उठतिक तऽ हुनक एहि संसारमे भेजनाइ कहियो पूर्ण नहि होइतियैक। पवित्र शास्त्रक अनुसार ई बात बतायल गेल छै कि पवित्र पोथीक अनुसार कहल गेल छै कि प्रभु यीशु मसीहके मरनाइ आ हुनक जी उठनाइ ई दोनो बात बड जरूरी रहैक, तहने पिता परमेश्वरक काजके सम्पूर्णता हेतियैक। मुदा प्रभु यीशु मसीहमे ई दोनो टा बात पूर्ण भेलैक। प्रभु यीशु मसीह हमर पापक कारणे पकड़ायल गेलाह, मारल गेलाह और हमरा धर्मी ठहरेबाक लेल जीवित सेहो भऽ गेलाह। रोमियोक पोथी 4 अध्यायके 25 पदमे ई बात बतायल गेल छै। जँ अहाँक लग नवका नियमक पोथी अछि तऽ अहाँ खोलि कऽ देख सकलहुँ हँ। रोमियोक पोथी 4 अध्याय तकर 25 पदमे एहि बातक बतायल गेल छै। तकरा हम पढ़ि रहल छी। प्रभु यीशु मसीह हमर पापक कारणे पकड़ायल गेलाह, मारल गेलाह और हमरा धर्मी ठहरेबाक लेल जीवित सेहो भऽ गेलाह। सुसमाचारके लेखक लोकनि हुनक जीवित उठबाके एना कहियो पूर्णताके बात बखान करैत छथि, मुदा इतिहासकार सब सेहो एहि बातक ऊपर प्रमाणित करैत छथि कि प्रभु यीशु मसीह मुलामे सँ जीवित भऽ गेल छलाह। मुदा एहि बातक बादक लोकसभ लुका छिपा कऽ एम्हर ओम्हर कऽ कऽ दबा देलखिन। चारो सुसमाचार मत्ती, मरकुस, लुका और यूहन्ना मे हुनक मृत्युमे सँ जी उठबाक मुख्य विषय बतायल गेल छैक आ इएह थिक पुनरुत्थानके मेन बात। मुदा हमरा लोकनि जहन पोथीके बातक पढ़ि रहल छी, सीख रहल छी, तऽ हम अहाँसँ कहब कि प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि। हमर भाय बहिन, हमर अहाँ नीक थिकहुँ हँ, हम अहीँके थिकहुँ, तैँ हम अहाँसँ कहै छी कि अपन पिता परमेश्वरक बातक मानल करू, एम्हर ओम्हर नहि जायल करू। किएक तऽ देखियौ, पिता परमेश्वर एहि जगतसँ एतेक प्रेम करलखिन जे ओ अपन एकलौता पुतके दऽ देलखिन, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास करैक ओ नाश नहि हुएक मुदा अनन्त जीवन प्राप्त करैक। एहिके लेल पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे पठौने रहथिन, मुदा हुनक एहिठाम जे भेजनाइ सार्थक भऽ गेलैक। मुदा हुनके लेल जे हुनका ऊपर विश्वास करैत छथि सबके लेल ई बात नहि थिक। अपन मृत्युमे सँ जी उठलाक बाद ओ सबसँ पहिने मरियम मागदेलनीके दिखाई देलनि। यूहन्नाक पोथी तकर 20 अध्यायके 14 पदसँ लऽ कऽ 18 पद धरि एहि बातक बखान कयल गेल छैक। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ यूहन्नाक पोथीके खोलि कऽ तकर 20 अध्यायके देख सकलहुँ हँ। एहि बातके प्रयुक्तिकरण बतायल गेल छैक आ तकरा बाद ओ बहुत लोकक दिखाई पड़ैत छथि। यैह आखिरी अध्यायमे हमरा लोकनि सीख रहल छी जे आखिरी अध्यायके मुख्य विषय थिक, ओ थिक प्रभु यीशु मसीहके पुनर्जीवित भेनाइ। शब्दक बाद सप्ताहक पहिल दिन भिनसर होइते मरियम मागदलनी आ दोसर मरियम सब कब्रक देखबाक लेल अयलीह। एहि बातक अहाँ एक पदमे देख सकलहुँ हँ। शब्दक बाद सप्ताहक पहिल दिन भिनसर होइते मरियम मागदलनी आ दोसर मरियम सब कब्रक देखबाक लेल अयलीह। आ दोसर सुसमाचारमे बतायल गेल छै जे ओ सब स्त्रीगण सुगंधित रसके लऽ कऽ ओतऽ गेल छली भिनसरे भिनसरमे। भऽ सकैछ कि एक लेखक दोसर लेखकसँ नहि मिलल छलाह, मुदा भऽ सकैछ कि हुनक अनुभव कनिक दोसर हेतै। मुदा एहिठाम एहि बातक प्रमाणिकता भऽ रहल अछि कि प्रभु यीशु मसीह मुअलामे सँ जीवित भऽ गेल छलाह। ओहि कालमे बड्ड जोरसँ धरती काँपलैक। एना कहियो धरतीमे कम्पन भेलैक, किएक तऽ स्वर्गसँ एकटा स्वर्गदूत उतरलैक आ ओ कब्बर पर जे पाथर राखल गेल रहैक तकरा हटा देलखिन और एहिके ऊपर बैस गेलखिन। एहि बातक अहाँ दोसर पदमे पढ़ि सकलहुँ हँ। अब प्रश्न उठि रहल अछि जे कब्बर पर सँ पाथर हटाबल के की अर्थ होइत अछि आ किएक स्वर्गदूत कब्बर पर सँ पाथर लुढ़का देलखिन जे मोहर दऽ कऽ लगावल गेल रहैक। हमरा लोकनि जानैत छी कि रोमी सम्राटक मुहरके ताहि युगमे बड्ड महत्वपूर्ण स्थान रहैक, मुदा ओते नहि सम्पूर्ण देशमे, अर्थात एना कहियो सम्पूर्ण विश्वमे। मुदा जहन ओ पाथर हटावल गेलैक ताहिसँ पहिनहिए प्रभु यीशु मसीह ओहि कब्बरमे सँ निकलि कऽ चलि गेल छलाह। मुदा पाथरके एहिके लेल हटावल गेलैक जाहिसँ लोकक लेल एहि बातक बतावल जाय, एना कहियो एहि बातक खोजल जाय कि प्रभु यीशु मसीह मुअलामे सँ जीवित भऽ गेल छथि। हुनक रूप बिजलीक जकाँ रहैक आ हुनक वस्त्र बर्फक जकाँ श्वेत रहैक। एहि बातक हमरा लोकनि तेसर पदमे पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ तकरा अहाँ पढ़ि सकैत छी। पवित्र शास्त्रमे, विशेष रूपे नवा नेमक शास्त्रमे एहि बातक ऊपर बड्ड नीक जकाँ बतायल गेल छैक। एहि पदमे दानियलक पोथी आर प्रकाशनक पोथीके विषयमे सेहो आयल छैक। एना कहियो एहि दुनू पोथीक जे भविष्यवाणी रहै सेहो एहिठाम बतायल गेल छैक। हुनका डरसँ पहरादार काँपि उठलथि आर ओ एना कहियो आ ओ मुर्दाक सामना निष्प्राण जकाँ भऽ गेलथि। एहि बातक हमरा लोकनि चारि पदमे पढ़ि सकलहुँ हँ। हुनका डरसँ पहरादार काँपि उठलथि आओर ओ मुर्दाक समान निष्प्राण भऽ गेलथि। एहि बातक अहाँ चारिम पदमे पढ़ि सकलहुँ हँ। एहि बातक बड नीक जकाँ बुझि सकलहुँ हँ जे ओ पहरादार देबयवला खुशी खुश नहि होयताह, किएक तऽ ओ सब महायाचकक दिससँ ओहिठाम पहरादारीक लेल नियुक्त कयल गेल छलाह। स्वर्गदूत स्त्री सभक कहलनि जे नहि डेराउ, हम एहि बातक जानैत छी जे अहाँ सब यीशु जे क्रूसक ऊपर चढ़ावल गेल छलाह हुनके खोजि रहल छियनि। एहि बातक हमरा लोकनि पाँचम पदमे बता रहल छी। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि एकटा बातक खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ हेँ कि स्वर्गदूत आबि कऽ जे हुनक पुनरुत्थानक घोषणा करैत छथि ओ स्त्री सभक सन्मुख एहिठाम एकटा बातक उद्घोषणा होइत अछि, सत्यापन होइत अछि कि प्रभु यीशु मसीह कोनो अदना मनुख नहि छलाह, ओ स्वर्गक लोक छलाह, अर्थात स्वर्गीय पिताके एकलौता पुत्र छलाह। किएक तऽ कोनो मनुखके एहि तरहक इतिहास आजुक दिन धरि कतहु नहि मिलैत अछि। ओ एहिठाम नहि छथि, मुदा अपन वचनक अनुसार जीवित भऽ चुकल छथि। तहन आउ ओहि स्थानक देखियौक जतऽ प्रभु यीशुके लेटावल गेल रहनि। एहि बातक अहाँ छठम पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। ई प्रभु यीशु जी उठबाक स्वर्गीय घोषणा अछि। प्रभु यीशु मसीह पाथर लुढ़कायलसँ पहिनहिए, जेना हम एक बेर आरो कहने छलहुँ, ओहिठामसँ निकलि कऽ कतहु चलि गेल छलाह। ओ बन्द कोठलीमे बिनु खोलनहिए घुसल छथि। इहो बातक हमरा लोकनि पढ़ि रहल छी सातम पदमे। आब जा कऽ हुनक शिष्य लोकनिसँ कहियौ जे जीवित भऽ चुकल छथि आओर अहाँसँ पहिने ओ गलील प्रदेशक दिस जा रहल छथि। अहाँ ओतऽ हुनक दर्शन पाबि सकलहुँ हेँ। हम अहाँके एहि बातक बता देने छी। एहि बातक अहाँ सातम पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि सकैत छी। आब एहिठाम स्वर्गदूत घोषणा करि रहल छथि, अर्थात एहिठाम प्रभु यीशुके जीवित उठलाक बादक घटनाक वर्णन कयल गेल छैक। आउ तहन पद 8 घोषणा करि रहल छी जे प्रभु यीशु मसीह जीवित भऽ गेल छथि। एहि बातक तऽ हमरा लोकनि आब सीख गेलहुँ कि प्रभु यीशु मसीह कोना कऽ मृत्युमे सँ जीवित भऽ गेलाह, अर्थात स्वर्गसँ स्वयं स्वर्गदूत आबि कऽ एहि बातक घोषणा कयलथि कि अहाँ सब किएक जे जीवित भऽ गेल छथि हुनका अहाँ मुअलामे खोजि रहल छियनि। देखियौ, एहिठाम प्रभु यीशु मसीहके पूर्ण ईश्वरत्वक गुण प्रकट होइत अछि, अर्थात ओ पूर्ण रूपेण परमेश्वरक पुत्र छलाह सेहो प्रकट होइत अछि, आ ओ पिताक दिससँ पठाओल गेल छलाह सेहो पूर्ण होइत अछि, आ ओ स्वयं पिता छलाह सेहो एहिठाम पूर्णता होइत अछि। ओ भय आ बड आनन्दक साथ कब्बर परसँ घुरि गेली आओर प्रभु यीशुक शिष्यक समाचार देबाक लेल धौग कऽ गेली। एहि बातक अहाँ आठम पदमे पढ़ि सकलहुँ हँ। ओ स्त्री सब धौग कऽ कथा कहबाक लेल जे प्रभु जीवित भऽ चुकल छथि ओहिठामसँ पड़ैली। अचानके प्रभु हुनकासँ मिललनि। प्रभु यीशु हुनकासँ कहलनि, आनन्दित रहू। ओ सब यीशुक लग अयली। ओ सब यीशुके पाँव पकड़ि कऽ प्रणाम कयली। एहि बातक अहाँ नवम पदमे पढ़ि रहल छी। हम ई सब बात कोनो अपना मनसँ नहि, मुदा पवित्र पोथी बाइबलक अनुसार जे लिखल गेल छै, जे परमेश्वरक जीवित वचन अछि, तकरेमे सँ हम अहाँके बता रहल छी। ओ प्रभुके देख कऽ बड्ड अचम्भित भेली, आ ई अचम्भित भेनाइ मरियम मागदलनी के एहि बातक आश्वासनक अभिव्यक्ति दऽ रहल छथि जे प्रभु यीशु मसीह हुनका सबसँ पहिनहिए कहने छलथि कि हम मूलामे सँ तेसर दिन जी उठब। जँ प्रभु यीशु मसीह मूलामे सँ तेसर दिन नहि जीवित भऽ जैतियै तऽ मनुख जातिक लेल ई एकटा नीक गप नहि हेतिक। प्रभु यीशु हुनकासँ कहलनि, नहि डेराउ, हमर भाय लोकक जाकऽ कहियौन जे ओ सब गलील प्रदेशक दिस चलि जाइक, ओ ओतऽ हमरा देखत। प्रभु यीशु मसीह एहि बातक घोषणा ओहिठाम करि कऽ स्वयं गलील प्रदेशक दिस चलि गेलाह। प्रभु यीशु हुनका सबके बता देलनि जे ओ हमरा गलील प्रदेशमे देखत। आब एहिठाम देखियौ जे ओतऽ पहरादार सब छलाह, ओ की सूचना दै छथि महापुरोहितके। ओ जाइए रहल छली तहने किछु पहरेदार नगरीमे अयलाह आ ओ पूर्ण हाल महायाजकके बता देलखिन। ई वएह सिपाही सब रहथि जे हुनक कब्बरक ऊपर पहरादारीक लेल नियुक्त कयल गेल छलाह। ई सबटा बात मनुख जातिके विश्वासक बढ़ेबाक लेल प्रभु यीशु मसीह कयलखिन। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एतेक सुनलाक बादो, एतेक जानलाक बादो एहन सब लोक सब छथि जे हुनका ऊपर विश्वास नहि करैत छथिन। हम अहाँसँ हाथ जोड़ै छी, कल जोड़ै छी कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ बड्ड प्रेम करैत छथि। हुनकासँ बढ़ि कऽ अहाँ केओ प्रेम नहि करैत छथि, ने अहाँके माय, ने अहाँके बाबू, ने अहाँके बहिन, ने भाय, केओ हुनकासँ बढ़ि कऽ अहाँके प्रेम नहि कऽ सकैत छथि। आउ तहन 12 आ 13 पदक देखी। तहन महायाचक लोकनि धर्मगुरु लोकक साथ मिलकऽ सम्मति कयलथि जे ओ सब पहरादार लोकक धन दऽ कऽ एहि बातक कहथिन, अहाँ सब ई कहबनि कि जहन रातिमे हमरा लोकनि सुति रहल छलहुँ हँ तहन हुनक शिष्य सब अयलाह और हुनक लाशके चोरा कऽ लऽ गेलाह। एहि बातक हमरा लोकनि 13 पदमे पढ़ि रहल छी। देखियौ, महायाचक सबके अभी डर भऽ गेल रहनि कि जीवित रहैत कालमे, देही धारणक कालमे हमरा लोकनि तऽ यीशुके खूब बदनाम करैके कोशिश करलियै, मुदा अखन जहन लोक जानि जेतै कि प्रभु यीशु मसीह जीवित भऽ गेल छथि तहन ई बात तऽ पहिलुको बातसँ बेसी खतरनाक भऽ जेतै हुनका सभक लेल, किएक तऽ हुनका सभक जे पोटरी छै से बन्हा जेतैक। ओ सब नहि सोचै छलखिन कि हमर पोटरी केओ आबिकऽ बान्हि दैक। तहन हमर भाय बहिन, ई बात कोना भऽ सकैछ जे रोमी सिपाही सब ड्यूटीमे जाकऽ सुति गेलखिन? ई कतहु सम्भव नहि छैक। किएक तऽ जहन हमरा लोकनि रोमी साम्राज्यक इतिहास पढ़ैत छी ताहि बातक हम जनैत छी सिपाही लोकक लेल कतेक गम्भीर सजा रहैक। ई कहियो नहि भऽ सकै जे एहन मुख्य काजक लेल जहन हुनका नियुक्त कयल गेलैक तऽ रातिमे सुति गेलाह। अहाँ की सोचि रहल छी? ई भऽ सकैछ? ई कहियो नहि भऽ सकैछ। जँ ई बात राज्यपालक कान तक पहुँच जेतै तऽ हम अहाँके बचा लेब आर हुनका सबके समझा देबनि। एहि बातक सिपाही सबके कहलखिन महायाचक सब। 14 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हँ। दोसर शब्दक भाषामे अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हँ जे प्रभुक बिनु केओ किछु नहि कऽ सकैत छथि। पहरादार लोकनि वएह कयलथि जेना हुनका सिखाओल गेल रहनि। ई कथा आजुक दिन धरि यहूदी लोकक मे प्रसिद्ध अछि। यहू बातक वर्णन पवित्र पोथी बाइबिलमे कयल गेल छैक। रोमी साम्राज्यक कालमे एहि तरहक व्यवहार नहि रहैक, किएक तऽ अपन प्रशासनिक क्षमताक लेल रोमी साम्राज्य सम्पूर्ण विश्वमे विख्यात रहैक। एखनो धरि इतिहासमे रोमी साम्राज्यके विशेषताक विषयमे हमरा लोकनि पढ़ैत छी। जे इतिहासक विद्यार्थी छथि एहि बातक खूब नीकसँ जानैत छथि। अहाँ प्रभुमे जँ बनल रहब तहने अहाँ पायब, आ जँ अहाँ प्रभुमे नहि बनल रहब तऽ अहाँ नहि पायब। किएक तऽ बड्ड सोझ गप थिक कि जँ अहाँ बनिहारी करब तहने अहाँके मजूरी भेटत, आ जँ अहाँ बनिहारी करबे नहि करबै तऽ मजूरी अहाँके कतऽसँ भेटत? बड्ड सोझ गप थिक। कलीसियाके लोकसभक लेल हम बाजि रहल छी कि जरूर अहाँ जहन प्रभु यीशु मसीहके अहाँ जानैत छी, हुनका अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छी, तऽ एहिके बादो जँ अहाँ चुपचाप पड़ल छी, अहाँ शीतल बनि गेल छी, तऽ ई बात नीक नहि अछि। अहाँ ठण्डा नहि पड़ू, किएक तऽ प्रभुके आदेश नहि छथि। 11 शिष्य लोकनि गलील प्रदेशक ओहि पहाड़क ऊपर गेलाह जाहि जगहक विषयमे प्रभु हुनका बतौने रहथिन। एहि बातक हमरा लोकनि 16 पदमे देख रहल छी। ओ सब यीशुक दर्शन पाबि कऽ हुनका प्रणाम कयलखिन, मुदा ओ केओ संदेह नहि कयलथि। एहि बातक हमरा लोकनि 17 पदमे देख सकलहुँ हँ। किछु लोक प्रभुक ऊपर विश्वास कयलथि और किछु हुनका ऊपर आराधना सेहो कयलथि, मुदा किछु लोक प्रभुक ऊपर संदेह करलखिन। हमर मित्रवर, अहाँ कोन तरहक श्रेणीमे थिकहुँ हँ? की अहाँ प्रभुके ऊपर संदेह राखैत छी वा हुनका ऊपर अहाँ विश्वास राखैत छी? प्रभु यीशु हुनका लग आबि कऽ कहलखिन, स्वर्ग आओर पृथ्वीके सम्पूर्ण अधिकार हमरा देवल गेल अछि। एहि बातक अहाँ 18 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। हम अखन अहाँके लेल पढ़लहुँ, आउ एक बेर आरो पढ़ि दैत छी। प्रभु यीशु हुनका लग आबि कऽ कहलखिन, स्वर्ग आर पृथ्वीके सम्पूर्ण अधिकार हमरा देवल गेल अछि, तेँ जाउ और सम्पूर्ण जातिक लोकक हमर शिष्य बनाउ और ओहि सभक पिता, पुत्र और पवित्र आत्माक नामसँ बपतिस्मा दियौन। एहि बातक हमरा लोकनि 19 पदमे देख रहल छी। अर्थात प्रभु यीशु मसीह यह सबसँ बड़का सबसँ पैघ आज्ञा अपन शिष्य लोकक देलखिन कि तहन जाउ आ सम्पूर्ण जातिक लोकक हमर शिष्य बनाउ आर ओहि सबके पिता, पुत्र आर पवित्र आत्माके नामसँ बपतिस्मा दियौन। मुदा एहि बातक ऊपर हम विश्वास करैत छी जे प्रभु यीशु मसीहके राजाक वएह देखत जे हुनका ऊपर विश्वास करथिन। मुदा जे प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वासे नहि करताह ओ कहियो प्रभुक राजाके नहि देख सकैत छथि। एहि बातक एहिठाम प्रमाण भऽ रहल अछि। सकल कारणे हमर भाय बहिन, अहाँके सबसँ बेसी प्रेम प्रभु यीशु मसीह करैत छथि। हुनकासँ बेसी प्रेम केओ अहाँके नहि करैत छथि। पहिल कुरिन्थियोक पोथी आ तकर 1 अध्यायके 14-17 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हँ। पढ़ि कऽ अहाँ देखियौ जो अहाँके लग अछि। हुनका सबक ओहि सबटा बातक माननाइ सिखाबियौक जाहि बातक हम आज्ञा देलहुँ हँ, आ देखियौ हम जगतक अंत धरि सदैव अहाँक संग रहब। एहि बातक 20 पदमे बतायल गेल छैक। प्रभु यीशु मसीह कहलखिन कि हुनका सबके ओहि सबटा बातक माननाइ सिखाबियौक जाहि बातक आज्ञा देलहुँ हँ, आ देखियौ हम जगतक अंत धरि सदैव अहाँक संग रहब। प्रभु यीशु मसीह ई वादा खाली अपन शिष्य सभक नहि मुदा अहूँसँ करैत छथि, हमरोसँ करैत छथि कि देखियौ एहि युगक अंत धरि, जाबे धरि संसारक अंत नहि भऽ जेतैक ताबे धरि प्रभु यीशु मसीह अहाँक संग वादा करैत छथि कि अहाँक संगे रहताह। एहिसँ बढ़ि कऽ आब के अहाँसँ बेसी प्रेम कऽ सकैत छथि? श्रीमान मत्ती यह इच्छा रहनि जे प्रभु यीशु मसीहक शिक्षा सम्पूर्ण संसारमे सम्पूर्ण मानव जातिक बीचमे पसरैक, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक आगमन एहि द्वारा संसारमे भेले रहैक कि प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण जगतक सृष्टिकर्ता बनि कऽ आयल छलाह। एहि बातक लोक मानैक। तहन हमर मित्रवर, की अहाँ हुनका एहि बातक नहि मानि रहल छी? की अहाँ नहि सुनि रहल छी? प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि, हुनकासँ बढ़ि कऽ केओ अहाँसँ प्रेम नहि राखैत छथि। आब तऽ अहाँसँ विदा होके काल भऽ रहल अछि। तहन आजुक अध्ययन हमरा लोकनि एहिठाम समाप्त करि रहल छी। फिर दोसर पोथीके अध्ययन हमरा लोकनि शुरू करब। ताबे धरि हमरा जायके आज्ञा दिअ, मुदा हँ, पाती लिखनाइ नहि बिसरब। प्रभु यीशुक प्रेम अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।